शारदीय दुर्गा पूजाक शुरुआत भऽ चुकल अछि, मुदा मिथिलाक किछु एहनो गाम छै जाहिठाम एक मास पूर्वसँ भगवतीक पूजा अर्चना हुअ लागैत अछि। एकर शुरुआत चौठचंद्र के बाद अबैवला मंगल अर्थात ओहि दिन माटि मंगलसँ भगवतीक पूजाक विधिवत शुरुआत भऽ जाइ छनि। मिथिलाक किछु चिन्हित गाम जे गाममे शारदीय नवरात्रि अर्थात शारदीय दुर्गा पूजा, शीतकालीन दुर्गा पूजा, आश्विनी दुर्गा पूजा, जे नामसँ अपने एकरा जानी, ओहिमे भगवतीक पूजा सँ पूर्व माटि मंगल होइत छनि। ई अपना मिथिलामे एकटा परम्परा रहलैक अछि जे कोनो शुभ काजसँ पूर्व हमरा सब मांगलिक जे कोनो बेला छै ताहिमे हमरा सब एकटा चिन्हित, एकटा सुसंस्कृत आ एकटा एहन स्थान जकर माटिके शुद्धता देवतुल्य होय, हमरा सब ओहिठामसँ माटि आनि ओ शुभ काजके शुरुआत करै छी। मिथिलाक बहुत कम एहन गाँव छै जाहि गाँवमे एहन तरहक परम्परा छै, जाहिमे किछु गाममे सँ एकटा गाँव मधुबनी जिलाक अंधराठाढ़ी प्रखंडके मैलाम पंचायतक मैलाम गाम अइ। माटि मंगल के दिन संपूर्ण ग्रामवासी मैयाक मंदिर में जुटैत छथि। ओहिठामसँ 5टा स्त्रीगण, सधवा स्त्रीगण के संग पूरा गांव, जाहिमे नहि कोनो जातिक नहि कोनो सांप्रदायिक एहन कोनो ओहिमे सीमा रेखा नहि रहैत छैक, पूरा गांव एक संगे मैयाक अनुनय विनय में जुटल रहैत छथि। ढोल पिपही, रसन चौकी आदिसँ वातावरण गुंजयमान होइत रहैत छैक। वेद के मंत्र, ऋचा इत्यादिसँ पंडित लोकनि अभिमंत्रित करैत रहैत छथि। ढोल, घड़ीघंट, शंखक ध्वनि वातावरणमे एकटा भक्तिमय प्रस्तुति दैत रहैत अछि। मैया मंदिरसँ निकलि कऽ लगभग 1-1.5 किलोमीटरके सफर तय करैत गणतव्य तक पहुँचैत अछि पूरा ग्रामक ई समूह। ओहिठाम पोखरिसँ शुद्ध माटि कोरि तकरा बाद ओहि माटिके विधिवत पूजा होइत छैक आ फेर पाँचो स्त्रीगणक माथ पर फुलही थारीमे माटिके राखि ओकरा झाँपि कऽ फेर पुनः ओहिठामसँ मन्दिरके दिस सम्पूर्ण ग्रामीण कूच करै छथि। एहि क्रममे भगवतीक नाना तरहक रंगविरहीक गीतनाद, वेद मंत्र आदिसँ सम्पूर्ण ग्रामीण के संग संग पंडित पढ़ैत लोकनि जय जयकार सेहो करैत रहै छथिन। एकटा अनुपम दृश्य अपने लोकनि के देखबाक भेट सकैत अछि। एकरा बाद एहिमे एकटा आओर जे गौरवक क्षण कमसँ कम एहि वीडियोमे अपने लोकनिके देखायत ओ ई जे मिथिलाक एखन वर्तमानमे हमरा जनतबे सबसँ वयोवृद्ध जे शहनाई वादक छथि ओहो इएह पंचायतके छथि, सिजौल गाँव निवासी बालक राम। बालक नहि जानि कतेको सालसँ हमरा जनतबे जहियासँ एहि दुर्गा पूजाके, महिलाम दुर्गा पूजाके शुरुआत भेलै, बालक तहिएसँ भगवतीके आराधनामे शहनाई बजबैत आबि रहल छथि। मिथिलाके लेल इहो गौरवके एकटा विषय कहि सकैत छी। ताहिके बाद ई टीम पहुँचैत अछि भगवती स्थान, जाहिठाम एक बेर फेरसँ मंत्र, ऋचा, वेद, पुराण, दुर्गा स्तुति स्त्रोतसँ फेरसँ ओहिठाम अभिमंत्रित कऽ ओहि जगहके ओहि शुद्धतम माटिके राखल जाइत अछि। तकरा बाद मैयाक आरती होइत छनि, जय जयकार के संग प्रसाद लऽ सम्पूर्ण ग्रामीण अपना अपना घर दिस जाइ छथि। तकरा बाद शुरू होइत अछि वएह दिनसँ पंचायत के तमाम गांव मैलाम, सिजौल, तिलई, कुआरपट्टी, खैरा, पहराज आदि कतेको गाँवसँ साँझ देनिहार के होड़ एक मास पहिलेसँ ओहिठाम लागि जाइ छै आ कही जे एक महीना तक चलैवला उत्सव कतेको गाँव तऽ प्रतिपदा तिथिके बाद शुरू होइत देखैत अछि, मुदा मैलाम सन किछु चिन्हित आओर गाँव छै, जेना सिमरीमे एखन 3 साल पूर्व दुर्गा पूजाके शुरुआत भेलै, ओहो ठाम एहि परम्पराके निभायल जाइ छै। हरड़ीमे एहि परम्पराके निभायल जाइ छै, शायद भटसिमैरमे सेहो एहि परम्पराके निभायल जाइ छै। औरो बहुत रास गाँव हेतै जकर जनतब हमरा सबके बहुत विस्तारमे नहि अइ, मुदा मिथिलाक तमाम जे चिन्हित जे त्योहार छै ओहिमेसँ माटि मंगल मैयाके निमित्त इहो एकटा अद्भुत त्योहार, अद्भुत पर्व, अद्भुत उल्लास आ हमरा लागल जे अपने लोकनिक बीच तक एकर जानकारी लऽ कऽ आबी, तैँ ई जानकारी अपने सबके देलहुँ। और एहने किछु चमत्कृत मैयाके कृतके लऽ कऽ अपने लोकनिक लेल एहि दुर्गा पूजामे ठाम ठामसँ अबैत रहब। ताधरिके लेल सुजीत कुमार झा और शुभंकर झा के संग bureau report, Mithila mirror, Delhi.